हम समझ गेलियो तू कतऽ एलही है। एगे लक्षणा के पैरवी में माय हमरा लगेली है। जब लक्षणा के पैरवी में माय हमरा लगेले तो भले एले, तू सब बात समझ ले। दुश्मन कारू के पूजा करे छो, नाम जपे छो। दुश्मन आ हमरा मुहा मुही कह देलको सब बात मान लेबा, एगो बात नहीं मानबा, कारू भैया के पूजा नहीं छोड़बा। जाओ कारू के पूजा दुश्मन है तो तू आए ध्यान से सुन ले। तोरा कोई से हम जन्म ले लियो है, जय दिन से बुझे समझे वाला भलिए वो दिन से तोहर सब बात हम मान लियो है, फिर तोहर बात मानबो। लेकिन आज लक्षणा के विषय में हमरा कहबी जे भाई छियो आग में नहीं जलाही, तो आज तोहर एको गो बात हम my नहीं मानबो। चले पुरस्कार की ओर। सुबोध कुमार यादव टेमा बेला के निवासी हैं, वार्ड नंबर 3, थाना ग्वालपारा, जिला मधेपुरा। श्रद्धालु की ओर से 10 रुपए की पुरस्कार आए हैं। अमित कुमार मंडल, दादा श्री धनेश्वर मंडल, ग्राम झलारी, थाना ग्वालपारा, जिला मधेपुरा के निवासी हैं और ये श्रद्धालु झलारी से भी लाइव कार्यक्रम देख रहे हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया। श्रद्धालु की ओर से 11 रुपए की पुरस्कार आए हैं, 21 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। इतना को बात महिनाथ बाबा बोलले, my Mayamati धरती पर मच्छा गिर गए। अब महिनाथ बाबा भाई के द्वार पर चल गए। लछन जे छिपल रहे दौड़ के एले, my के भर पांज के उठा my तोरा कहलियो रे ने जे भैया लग नहीं जो भैया के बुद्धि ज्ञान विवेक हरा गेले, भैया के बुद्धि ज्ञान विवेक नष्ट भए गेलै है, हमर बात तू नहीं मान ली। चल भैया हमरा आग में जला के मार देते, मर जेबे। भैया जा हमरा कारण तोरा एगो कठोर वचन कह देतो, सुन जेबो, पहलिए my हम जहर विष खा के मर जेबो। My के लक्षण पकड़ने पकड़ने आंगन जाय छे। आंगन में कारू बाबा के धर्म पत्नी कृष्णावती मचिया पर बैस के बाल के झाड़े रहे। कृष्णावती पर भाभी के चरण में गिर के लक्षण काने लागे। भाभी मां, भाभी और देवार के नाता आए टूट जैता। कृष्णावती कल के किया भाभी देवर के नाता टूटते की भेल तोरा? सारी बात लक्षण बतावे जे कारू भैया के जे पूजा करे छिए ओहि कारण बड़का भैया हमरा आग में जलवे ले तैयार छे। 7 गाछ चंदन के चेला काट के अघनवा लार के ढेरी की तरह ढेर लगवा देलकै। कृष्णावती कल के सुना भाईजी ज्येष्ठ छे, भाईजी के मुँह मुँह हम नहीं बोलबो, क्या तो भाईजी के मर्यादा के भंग नहीं करबो, लेकिन तोरा हम बचे के उपाय जरूर बता देबो। जो भाईजी तोरा पर क्रोधित भेल छा तो तू भाईजी के आंख से ओझल महीना 6 महीना साल भर भए जाए, कोनो कर कुटमैत रिश्तेदारी चल जा, नहीं कहीं जेबो ने तो हमरे नैहर बिजुलिया चल जा, 6 महीना साल भर रही हो, भैया के गुस्सा शांत भए जे त लौट के चल अइहो। बाबूजी ध्यान देबै। लक्षण मन में सोचे भाभी माँ हमरा ठीके कहैया, नहीं मापुरा में रहबै आ नहीं भैया हमरा आग में जला के मारते। फिर लक्षण मन में सोचे हम जे भाग जेबै ता भैया मरे के बेर में कहलकै रहे जे मरलो में पूजा करबो ता भाई बन के हम रहब। गाय के सेवा करने नहीं छोड़ी हो, भाग जे जेबै तऽ गाय के हम ही चराबै छी, हम ही पानी पिलाबै छियै, कष्ट भए जेतै गाय के, ओ पाप हमरा लागि जेतै। भागै से पहले एक बार हम आंगन जाइ छियै, भागै से पहले एक बार हम गाय बछरू लग जाइ छियै, गाय बछरू से हम क्षमा मांग लेबै जे आब हमरा से तोहर प्रतिपाल नहीं चलता, हमरा माफ क्या दियो, भैया के डर से हम भागल जा रहे हैं। कानल कानल लछा लाठा बथान आन पर जाइ छै। बिना कानल कानल लछन लाठा बथान पर पहुंचे छै। लछन के कानब सुन के बाबूजी लाठा बथान पर गाय बछरू मनहा सार सब लछन के कानब सुन के सिलार मारे लागले। गाय सिलार मारे, बछरू सिलार मारे, बड़ा शौक से कारू बाबा मनहा सार के पोसने रहे। मनहा सार कारू बाबा और लछन बाबा की बोली भाषा के बुझे रहे, मनहा सार के बोली भाषा के भी कारू बाबा लछन बाबा बुझे रहे। दौड़ के मनहा सार चले ले लछन लग, लछन से 2.5 दिन के बोल रहे मनहा सार। मनहा मिल के लछा न कानई मना भैया आहो, तोरा मैये धिये के जे पानी पिलावे लगलिए रे सरहा घाट पर, चेला के ढेर देखलो रे, हमरे लिए चेला के ढेर भेलै। काल्ह 12 बजे दिन में हमरा ओला के ढेर में जला के मार देते। मनहा सार कल के तोरा आग में जला के मारतो, यह कारण हमरा लग तू काने ले ली है। तोरा होई छो जे महापुरा नगरी में कोई हमर सहारा नहीं छे, कोई मदद करे वाला नहीं छे। याद छो कारू बाबा मरे के बेर में हमरा की कहे के गले रहे। कारू बाबा जब मरे रहे तो मनहा सार के बोले के रहे, मनहा कल के रे रे मनहा बड़ा शौक से तोरा हम पोस लियो ये, आए संसार से हम जा रहे ये, तो हमरा परिवार में हमरा मरे के शोक सदमा जतेक हमरा छोटका भाई लछन के ये ओतेक हमरा परिवार में ककरे नहीं। तो लछन के सुरक्षा आए तोरा पर हम सौंप के जाय छियो, जे लछन के जे कोनो आपत्ति विपत्ति पड़तै ओहि में लछन के लिए तू सहोदर भाई बहन के खड़ा है। मनहा सार कल के कारू बाबा के उ बात हम नहीं भूल लिए ये, तू आंसू के पोछ हमरा कान में बता जे के तोरा कल 12 बजे दिन में आग में जला के मारतो। हे रे जे दुश्मन तोरा काल 12 बजे दिन में आग में जला के मारतो, वही दुश्मन के नाम जो तू हमरा कान में कह देबही, वही दुश्मन के नाम जो हम जान जेबो। काल में दुश्मन तोरा आग में जला के मारतो, आ ओई दुश्मन के हम जिंदा रहे ले देबे तब ने तोरा आग में जलेतो। से लक्षण हे रे आई रे दुश्मन मां, अभगला के हेरे धुआं देखे बोल लक्षण बबुआ, लक्षण महापुरा। हे रे ना रे न गा। रे रे ना। रे लक्षण बबुई ये दुश्मन मके। रे ललुआ ये दुश्मन मके। हे रे दुनिया देखे बरे लक्षण बबुआ। हे रे लक्षण महापुरा। वही दुश्मन के धुआं जा आज साँझ पर तोरा हमने देखा दी, कथी ले हम गाय के कोई से जन्म ले। बाबूजी मनहा सार के शब्द सुन के लक्षण काने लागा। आहा देखत ई जात के जानवर छी, एकरा हम चरेलिए ये पानी पिलेलिए ये, एकरा के तोरा ज्ञान छै जे जे